जय जगन्नाथ अमृत रसोई चैनल को आपण मानक स्वागत। आज क्रम देखा जड़े भाई से किपरि रसोई घर निजर हेल्थ को ठीक करचंती। आज्ञा नमस्कार। नमस्कार भाई। बसंत आपण नाटा बेटुन पुहाण। आपण पूरा आपणकर एड्रेस आ आपण कोन करतन कहंतु। घर कोइनपुरा पोस्ट सैलम थाना कसपुरा डिस्ट्रिक्ट केउंझर। आपण कोन करंती? मो ओडिशा पुलिस जॉब करछि। 2 दिन पूर्व आपण कोन हेल्थ प्रॉब्लम कोन हेतला? 2 दिन पूर्व मते बहुत जोरे ठंडा हेतला, नाकरू सिंगाणी बाहरतिला। आज्ञा तापरे मु जतल देखली यूट्यूब रे अमृत जल रस पई से वीडियो देखली। तापरे आपण को पचारले, आपण मते कहले ए सजेशन देले। आपण कोन केमिति रसोई घर ठीक करतले सेटा कहंतु। मु आले फास्ट महू चामच आज्ञा आ 7 टप अमृत रस आज्ञा तापरे उषुम पानी टे कली आज्ञा पी खाईदेली। खाइला परे किछि समय परे गुआ घियो नाभिरे मारली। आज्ञा दिनो केथर कले? दिनो 3 थर। आ नाभिरे जदी गुआ घियो नथो नडिया तेल यूज कर परिबी। आज्ञा या 3 थर परे वर्तमान पूरा सुस्थ अछि। आ रस एई परी एई रसोई चिकित्साटा आपन ठीक लागला? पूरा ओके अछि देह वर्तमान। लोक माने एटा आगु करि परिबे समस्त? हां लोक जदी निज पर विश्वास रख परिबे ए जिनसटा आगु खै परिबो, किछि प्रॉब्लम नै। ओके आ संपूर्ण माने निरोगी जिनस, कोनोसी प्रकार साइड इफेक्ट नहीं। ओके धन्यवाद। जय जगन्नाथ। जय जगन्नाथ। जय माता दी। एही परी नुआ नुआ वीडियो देखिया चाहूतिले रसोई घर संबंधी विभिन्न वीडियो देखिया चाहूतिले चैनल टी को शेयर सब्सक्राइब करंतु। धन्यवाद।